छी। ई गीत हम फर्स्ट टाइम मुंबईए में गेने छलहुँ आ बहुत पॉपुलर भेलै। आइ फेर कोशिश करब जे अहाँ सबके नीक लागे। दिल्ली मुंबई आसाम देखिएलो, अरे दिल्ली मुंबई आसाम देखिएलो, अरे चकमक 10 तल्ला मकान। संजय भाई अही एहन एकटा लड़का बम्बई से वापस दिल्ली चलि जाइ छै, जकरा तो मोन नहीं लगे छै, अपना संगी सबसे की कहै छै, अरे दिल्ली मुंबई आसाम देखिएलो, चकमक 10 तल्ला मकान। नीक ओइसा भाई रो भीत वाला घर, अपन डिबिया इजोत वाला गाम। नीक ओइसा भाई रो भीत वाला घर, अपन डिबिया इजोत वाला गाम। दिल्ली मुंबई आसाम देखिएलो, दिल्ली मुंबई आसाम देखिएलो, चकमक 10 तल्ला मकान। एना नहीं करे ताली बजा कर, ताली के संग। नीक ओइसा भाई रो भीत वाला घर, अपन डिबिया इजोत वाला गाम, डिबिया इजोत वाला गाम। ताली बजते रहबाक चाही दम के साथ। बहुत बढ़िया। विकसित जमाना के बुद्धि बढ़ि गेल, कपड़ा पर छोट भेल जाइ छै। विकसित जमाना के बुद्धि बढ़ि गेल, कपड़ा पर छोट भेल जाइ छै। आमतौर पर केशव जी, जखन दिल्ली या बम्बई में कोनो मैथिल लड़का बिहार से लड़का आबै छै तो ओकरा लोग बेवकूफ बुझै छै, इसको क्या पता होगा। बाद में जखन ओ संदीप सर एहन बनि जाइ छै, केशव जी एहन बनि जाइ छै, फूल भैया एहन बनि जाइ छै, तहन पता चलै छै। तऽ देखियौ की कहै छै, विकसित जमाना के बुद्धि बढ़ि गेल, कपड़ा पर छोट भेल जाइ छै। बुड़बक छी हम अहाँ भरि देह कपड़ा ते बुढ़ियो सब पर लैने जाइ छै। आ फैशन टीवी सँ, फैशन टीवी सँ मोन अघायल, अनिक ऐसन टुआ के ना। कनि ताली बजा कऽ, नीक ओइसा भाई रो भीत वाला घर, अपन डिबिया इजोत वाला गाम। नीक ओइसा भाई रो भीत वाला घर, अपन डिबिया इजोत वाला गाम, डिबिया इजोत वाला गाम। ओहो ललित सर, कुणाल भाई, एकटा बहुत बड़का समस्या छै सर, जेन्यून समस्या पर अहाँ सब काज कर रहल छियै। एहि विषय पर एकटा गीत हम लऽ के आयल छी। हमरा नहीं बुझल जे हम केहन गाबि रहल छी। हाँ हाँ सर बजाइए ना, मुझे गाने दीजिए ना। ई कथा दहेजक बंद करू, ई प्रथा दहेजक बंद करू, ई कथा दहेजक बंद करू, ई प्रथा दहेजक बंद करू। हे जुन बेचू अहाँ बेटा के, हे जुन बेचू अहाँ बेटा के, ई नशा दहेजक बंद करू, ई कथा दहेजक बंद करू, ई प्रथा दहेजक बंद करू, ई कथा दहेजक बंद करू, ई प्रथा दहेजक बंद करू। हे जुन बेचू अहाँ बेटा के।